पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करे, जीवनो के मार्गदर्शक करे। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरा सब कतेक धन्य लोग छी जे हमरा लोकनि परमेश्वर के पोथी के अध्ययन क्रमबद्ध रूपे कऽ रहल छी। हमरा सब अखन रूत नामक पोथी के अध्ययन आरंभ कयलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के 12 पद से लऽ कऽ 22 पदक अध्ययन करब। नवमी हुनका सभक अर्थात अपन बहु सभक कहली जे अहाँ सब आब एहिठाम रुकि जाउ, हमरा संगे अहाँ कतऽ दुख उठेबाक लेल जायब। जँ हमरा और पुत होइत तहने हम हुनकासँ अहाँ सभक संगे विवाह करा सकैत छी। अब तऽ हमरा कोनो पुत नहि अछि आ एतबे नहि, हमरा आर पुत होयबाक कोनो संभावना सेहो नहि अछि। मुदा अहाँ सब ओतेक काल धरि किएक बाट जोहैत रहब? मुदा अब अहाँ सब अपन अपन माय बाबू के घर घुरि जाउ आ अपना जिंदगी पुनः नव रीति सँ आरंभ करू, किएक तऽ अहाँ सब अखन जुआन छी। एहिठाम हमरा सब देखैत छी कि नओमी के हृदय बड नीक छनि, किएक तऽ नओमी नीक स्त्री छली। ई बात अवश्यक थिक जे हुनकासँ एकटा गलती भऽ गेल रहनि। ओ रोटीक गामके छोड़ि कऽ एहिठाम मुआबमे आबि गेल रहली। पवित्र पोथीमे एहि बातक संकेत सेहो भेटैत अछि जे हुनका पुतोहु सब निम्न जातिक छली, मुदा एहिठाम एहि सबटा बात भेलाक बादो ओ सब हुनका सबके खूब मानैत रहनि। हे हमर बेटी सब, घुरि कऽ चलि जाउ, किएक तऽ आब हमर वयस बहुत भऽ गेल अछि। आजुक राति हमर पति जँ सेहो रहतियै तहने ई बात हमरा संगे भऽ सकैछ। एहिठाम हमरा सब एहि अध्याय के 12 पद में देखैत छी कि नवमी अपन पुतहु सबके बेटी कहैत अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हँ कि हुनका अपन पुतहु सबसँ कतेक नहि रहनि। तहन ओ कहलनि कि अब तऽ हमर दुनू बेटा आ हमर पति अब केओ नहि छथि। जहन हमर स्वामीये अब जीवित नहि छथि तऽ हम कोना कऽ माय बनि सकलहुँ हेँ? आ जँ ओतेक काल धरि अहाँ सब बाट जोहैत रहब तऽ अहाँ सबके की गति होइत? तहन अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि जाउ आ अपन जिंदगी पुनः आरंभ करू, आनंदित रहू। मुदा ई प्रक्रिया करबाक इच्छा नहि रहनि। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे नवमीक आग्रह सामान्य रहैक, किएक तऽ ई बजनाइ हुनका लेल बड सत्यक कथा सेहो रहैक। नवमीक बात मालूम रहनि कि जँ हमरा सब तीनों एहिठामसँ घुरि कऽ जायब तऽ भऽ सकैछ कि ओहिठामक लोक हिनका दुनूके इनकार कऽ देक, किएक तऽ ओ इसराइलीक बस्तीमे रहैत छली। एहिके बादो की अहाँक और सयाना होयबाक काल धरि आशा लागल रहत कि ठहरल रहब? हे हमर बेटी लोकनि, ई नहि हुएक, किएक तऽ हमर दुख अहाँ सब बड बढ़ि कऽ अछि। देखियौ, प्रभुक हाथ हमरा विरुद्धमे उठल अछि। एहिठाम हमरा सब देखैत छी कि नवमीक एहि तरहक तकलीफ भऽ गेल छनि आ नवमीक अखन एहि बातक एहसास सेहो भऽ रहल छनि कि ओ कतेक पैघ गलती अपन प्रभुके विरोधमे कयने छली। नवमी एहिठाम अपन गलतीके स्वीकार करैत अछि आ ओ कहैत अछि कि हमरासँ बहुत पैघ गलती भऽ गेल, तैं प्रभुके कोप हमरा ऊपर उठल। अहाँ देखलहुँ हेँ जे नवमीके परिवारक संगे परमेश्वर न्याय कयलथि, तैं नवमी अपन विधवा बहु सभक बुझा रहल छली जे अहाँ सब एहिठामसँ घुरि जाउ, आब हमरा संगे अहाँ कतऽ जायब? किएक तऽ नवमी अब अपन मन बना रहल अछि कि आब हम घुरि कऽ अपने देशमे चलि जायब, अर्थात बेतलहम घुरि आयब। अब हमरा सब अलग पदक देखैत छी। तहन ओ पुनः दोसर बेर उठली आ ओरपात अपन सासुके चूमि कऽ और पैरके छुइ कऽ ओहिठामसँ विदा भेली, मुदा रूत हुनकासँ पृथक नहि भेली। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हुनक एक पुतहु जिनक नाम ओरपा रहनि, ओ अपन सासक अंतिम अभिवादन कऽ कऽ ओहिठामसँ घुरि गेली। मुदा हुनक दोसर पुतहु जिनक नाम रूत रहनि, ओ हुनका संगे एना कहियो कि ओरपाक संगे नहि गेली, ओ अपन सास नौमेके लग रहि गेली। एहिठाम एके संगे 3टा स्त्रीके दर्शक हमरा लोकनि देखैत छी जे दुखद स्थितिमे अछि। जँ अहाँ एहिठाम तीनो स्त्रीके देखैत छी तऽ तीनो विधवा भऽ गेल अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वरक प्रकोप हुनका ऊपर आबि गेल रहनि। एहिठाम एहि बातक दर्शायल गेल छैक कि मनुखक ज्ञान कतेक ऊपर भऽ सकैछ। मुदा रूत एकटा बातक निर्णय लेली आर तकरा पालनक लेल बड कृत संकल्प भऽ गेली। ई बड ऊँच बातक अहाँ एहिठाम देख रहलहुँ हेँ, हमरा सब एहि बातक जानैत छी। तहन अहाँ बाजि सकैत छी कि एहिठाम की भऽ सकैत अछि। हमर भाई बहिन, रूतक मनमे अपन सासक प्रति अथाह प्रेम जागि गेलनि। मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि रूतके एकटा बातक ज्ञान भऽ गेलनि कि जाहि वंशजक संगे प्रभु हमरा जोड़ने छथि ओही वंशजसँ उद्धारकर्ता अबैया छथि, किएक तऽ इसराइली सब परमेश्वरके चुनायल विशेष चुनल लोक छथि। तैँ जहन ओ बुझि गेली कि प्रभु हमरा एहि वंशसँ जोड़ि देने छथिन तऽ हम अपन साउसके एहि दुर्गतिके अवस्थामे छोड़ि कऽ नहि जायब। तैँ रूत एहि बातक निर्णय लऽ लेली कि हम हुनका छोड़ि कऽ एहिठामसँ नहि जेबनि। तहन ओ बाजली कि हम अहाँके छोड़ि कऽ नहि जायब, किएक तऽ अहाँ हमर साउस थिकहुँ हेँ। तब ओ कहली, अहाँके जेठानी तऽ अपना लोकक आ अपन देवताके लग चलि गेली, तैँ अहूँ अपन जेठानीके पाछाँ पाछाँ चलि जाउ। एहि बातक अहाँ 15 पदमे पढ़ि सकैत छी, 1 अध्यायके 15 पदमे। अहूँ एहि पदक हमरो लोकनि देखी। तहन ओ कहली, अहाँके जेठानी तऽ अपन लोकक आ अपन देवताके लग चलि गेली, तैँ अहूँ अपन जेठानीके पाछाँ भऽ जाउ। ओरपा घुरि घुरि कऽ आबैत अछि कि नहि से तऽ हम नहि जानैत छी, भने ओ चलि गेली, अहूँ चलि जाउ। एहिठाम नवमी पुनः रूतसँ आग्रह करैत अछि कि ओरपा चलि गेली अहाँके जेठानी, अहूँ एहिठामसँ चलि जाउ, किएक तऽ जाहि बाटक दिस हम जा रहल छी आ जे काज हम करक लेल तैयार भऽ रहल छी एहिमे अहाँके बड्ड दुःख होइतै, किएक तऽ आब ओहि गाममे हमरा लग किछु बचल नहि अछि। तहन अहाँ हमरा संगे ओतऽ जाकऽ बड्ड कष्ट किएक उठायब हमर भाय बहिन। मुदा रूतक हृदय महान रहनि। एहि तरहक सास आ पुतहुक कथा हम आजुक दिन धरि कतहु दोसर ठाम नहि देखलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम जे हमरा सब सास पुतहुक सम्बन्धक देखैत छी कतेक गहीर अछि, बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दुनूक हृदय परमेश्वरक अति महान प्रेमसँ भरल छनि। एहिठाम दुखियारी नवमी हुनका विनती करैत अछि अपन पुतहुसँ कि अहूँ घुरि कऽ चलि जाउ। रूत बाजली, अहाँ हमरासँ ई अनुरोध नहि करब जे अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि जाउ, किएक तऽ अहाँ जतऽ जायब, कनि ध्यान दियौक, अहाँ जतऽ जायब ओतऽ हमहूँ जायब आ जतऽ अहाँ रहब ओतऽ हमहूँ रहब। अहाँक लोक हमर लोक होइत और अहाँक परमेश्वर हमर परमेश्वर होइताह। एहि बातक कनिक अहाँ ध्यान दऽ कऽ पढ़ियौ कि रूत एहिठाम कहैत अछि कि हम अहाँके छोड़ि कऽ नहि जायब। ई बातक अहाँ फेर दोसर बेर नहि बाजबैक। अहाँक परमेश्वर आब हमर परमेश्वर छथि आ जतऽ अहाँ रहबै ओतऽ हमहूँ रहब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि रूतके एहि बातक आत्मिक ज्ञान भऽ गेल रहनि। रूत कतेक पढ़ल लिखल छली तकरा विषयमे तऽ पवित्र पोथी बाइबिलमे कतहु वर्णन नहि कयल गेल छैक, मुदा हाँ ई बात जरूर बतायल गेल छैक कि रूत निम्न जातिके बेटी छली। तहन हम बुझैत छी कि ओ बेसी पढ़ल लिखल लोक नहि होइती, मुदा हमरे तरह आओर विद्वान सब एहि बातक बाजैत छथि कि रूत बेसी पढ़ल लिखल स्त्री नहि छली। एहिठाम बड़ कठिन मुदा सही निर्णय रूत लेली। हमर भाई बहिन, कहियो कहियो हमरो सभक बड़ कठिन निर्णय लिअ पड़ैत अछि। ई भऽ सकैछ कि मनुख जातिमे एहि तरहके भिन्नता रहैक, मुदा एहिके बादो एहि बातक अहाँ सत्यापन पवित्र पोथी बाइबिलसँ कऽ सकैत छी। हमर भाई बहिन, एहिठाम रूतक प्रेम अपन साउसक लेल खूब उजागर भऽ कऽ आबैत अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक ओ बुझि गेली। परमेश्वरक ओ चिन्ह गेली, तैं रूतक हृदय प्रभुके प्रेमसँ भरि गेलनि। अर्थात पूर्ण रीतिसँ अपन पापक स्वीकार करनाइ एहि कथाक एहिठाम सेहो हमरा लोकनि बुझैत छी। एहिठाम नवमी पूर्ण रीतिसँ अपन पापक स्वीकार करैत अछि। हुनका मालूम भऽ गेलनि कि हम पाप कयने छी, तैं प्रभु परमेश्वरक प्रकोप हमरा ऊपर भड़कल अछि। दोसर कुरन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 10 पदमे यैह कथाके बतायल गेल छैक। आ जाहि निर्णयके रूत लेली ओहि पर क्रमानुसार ओ चलैत रहली, अर्थात रूत अपन निर्णयसँ पाछाँ नहि हटली। हमर भाई बहिन, हमारा सब कहियो कहियो निर्णय लैत तऽ छी, मुदा निर्णयसँ पाछाँ हटैमे एको रत्ती संकोच नहि करैत छी। जँ कनिको तकलीफ भऽ गेल तऽ हमरा लोकनि निर्णयसँ पाछाँ हटैत छी। एहि तरहक निर्णय लैत हम बहुत लोकके देखलहुँ हेँ। ओ कहलनि कि हम परमेश्वरक सेवासँ कहियो अलग नहि होयब, पृथक नहि होयब, मुदा पाइ कौड़ीके कमी भेलाके कारणे ओ परमेश्वरके छोड़ि कऽ चलि गेलाह। एहिठाम पिता परमेश्वरक वचनक ओहि दिस हम अहाँके लऽ जा रहल छी जतऽ रूत एहि बातक बताबैत अछि कि जे निर्णय हम लेलहुँ हेँ तकरे ऊपर हम अडिग रहब। रूतक पोथीक जहन हमरा लोकनि अंतिम प्रभागमे जायब तऽ हमरा सब देखबै कि रूत अपन निर्णयमे कतेक खरा उतरैत अछि। एहिठाम एकटा पद आर पढ़ियौ। एहि पद पढ़लासँ अहाँके पता लागत कि रूत अपन निर्णयमे अडिग छथि। एहिठाम एहि पदक जहिया हम कहियो पढ़ैत छी तऽ हमरो मोन बड्ड भरखित भऽ जाइत अछि। लिखल गेल अछि, जतऽ अहाँ मुअब ओते हमहूँ मुअब, आर ओते हमरो माठ देवल जायत। मृत्युके छोड़ि कऽ आओर जँ कोनो कारणे अहाँसँ पृथक होयब तऽ प्रभु हमरासँ कहियो हमरा माफ नहि करताह। एहिठाम रूत खूब नीक निर्णय लऽ कऽ अडिग निर्णय लऽ रहल अछि। रूत अपना मुखसँ बाजैत छथि कि मृत्युके छोड़ि कऽ आर दोसर कोनो बात हमरा अहाँसँ अलग नहि कऽ सकैत अछि। हमर भाई बहिन, यह बात हमरा सब साधु पॉलक जिंदगीमे देखैत छी। साधु पॉल कहैत छथि कि की मृत्यु आ की दुनियाके झकझकौआ बात हमरा परमेश्वरसँ अलग कऽ देत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल कहैत छथि कि मृत्युओ हमरा प्रभुके प्रेमसँ अलग नहि कऽ सकैत अछि। एहिठाम रूत 7 पहाड़क प्रक्रियाके अहाँ बाजि सकैत छी। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हँ कि रूत एहि तरहके क्रिया खा रहल छली जे 7 पहाड़ोसँ ऊपरक क्रिया अछि, अर्थात बहुत गंभीर बात अछि। अंग्रेजीमे तकरा अहाँ बाजि सकलहुँ हँ कि ओ एहि बातक एहि तरह बाजि सकैत छी कि प्रभुके महिमामे रहलाके बाद हम प्रभुके छोड़ि कऽ नहि जेबनि। आ प्रभुके लेल ई सच्चा आ सही निर्णय छल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मनमे, अर्थात रूतक मनमे एहि तरहक कोनो बात नहि आबि गेलै कि हिनका संगे जायब तऽ कतऽ रहब, की खायब, लोग हमरा की कहत। बहुत तरहक बात रहै, किएक तऽ रूत ओहि देशमे आजुक दिन धरि कहियो नहि गेल छली आ नहि रूत ओहि देशक लोकक जानैत रहली आ नहि ओहि देशक कहियो देखने छली। हमरो सभक आजुक परिप्रेक्ष्यमे मृत्युके लेल सही निर्णय लेबाक अछि। हमर भाई बहिन, जँ हमरा सब अपना मृत्युसँ डेराके निर्णय लऽ रहल छी तऽ नीक बात नहि अछि। तैं एहि परिप्रेक्ष्यमे प्रभुके लेल हमरो सभक एकटा खूब कठिन निर्णय लेबाक अछि। रूत बड्ड दृढ़ भावसँ बाजली, मृत्युके छोड़ि कऽ आर दोसर कोनो वस्तु हमरा अहाँसँ अलग नहि कऽ सकैत अछि। ओ मात्र नवमीके संगे नहि जा रहल अछि, मुदा ओ प्रभुके संगे सेहो इजरायलीके यात्रा कऽ रहल छथि। अर्थात इजरायली राष्ट्रक देश रूत अपन सासुक संगे प्रभुके लऽ कऽ जा रहल छथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ। पवित्र पोथीके विद्वान सब एहि बातक परिप्रेक्ष्यमे एहिठाम बताबैत अछि कि वैवाहिक सम्बन्ध कोनो छोट गप नहि थिक। रूत अपन एहि वैवाहिक सम्बन्धक बड्ड गंभीरतासँ लेली, किएक तऽ रूतके मनमे ई बात आबि गेलनि कि एहि वंशक संग प्रभु हमरा जोड़ि देने छथि, तहन किएक हम एहि वंशसँ अपन रिश्ता अलग कऽ लेब। हुनका मालूम रहनि कि जाहि वंशक संगे प्रभु हमरा जोड़ने छथि ई ईश्वरीय वंश अछि, अर्थात परमेश्वरक विशेष चुनल लोकक संगे हमर रिश्ता भेल अछि, तहन हम किएक हिनकासँ स्वयंके अलग करब। एहि कथाके जानि लेली जे हमर परिचय आब परमेश्वरक लोकक संग भऽ रहल अछि। अर्थात रूतके आओर एकटा बातक विश्वास भऽ गेलनि कि आब हमर रिश्ता, आब हमर सम्बन्ध सच्चा परमेश्वरक आराधनामे भऽ गेल अछि। प्रभुक लेल सही निर्णय नेनाइ बड कठिन बात भऽ सकैछ हमर भाय बहिन। भावुकतामे आबि कऽ नहि, मुदा आगू पाछू देख कऽ निर्णय अहाँ लिअ, किएक तऽ प्रभुक लेल जे निर्णय अहाँ लऽ रहल छी तकरा ऊपर अहाँके रहबाक अछि। एतबे नहि, तकरा ऊपर अहाँके अडिग रहबाक अछि। सत्यक बाचाके दऽ रहल छथि, तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि सत्यक बाट दऽ कऽ जँ अहाँ जा रहल छी तऽ पवित्र आत्माके काज आ परमेश्वरक उपस्थिति सेहो दुनू बात अहाँके लगमे रहत। अर्थात प्रभु यीशु अहाँक संगे छथि, तहन अहाँ कोनो बातक निर्णय हुनका बिनु पूछने नहि लऽ लेब। तहन नओमीके संगे बेतलहम जयबाक लेल रूत निर्णय लऽ लेली आ कहली जे हम अहाँक संगे जायब, किएक तऽ स्पष्ट रूपे बाजि देली कि अहाँक परमेश्वर हमर परमेश्वर होइत। रूत बड स्पष्ट भाषामे बड हृदयसँ बाजि देली कि अहाँक परमेश्वर हमर परमेश्वर होइत और अहाँक संगे हम रहब। एहिठाम जाहि बातक विषयमे हमरा लोकनि देखैत छी से परमेश्वरक दिससँ आयल अछि। परिवारक एहि सम्बन्धक अर्थात अपन वैवाहिक सम्बन्धके रूत बड गंभीरतासँ लेली। हमर भाय बहिन, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि रूत एहि संसारक एकटा महान स्त्रीमे से अछि, महान पवित्र स्त्रीमे से रूत अछि। जेना हम आरम्भेमे अहाँके बाजने छलहुँ हेँ कि रूतक पोथीमे प्रेमक गाथा बतायल गेल छैक। तहन रूतक जिंदगीसँ अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि सच्चा प्रेम कोन तरह पारिलक्षित होइत अछि, तकरा विषयमे एहिठाम खूब स्पष्टतासँ बतायल गेल छैक। किएक तऽ प्रभुमे ओ अहाँके बड्ड सत्यक बाचाके बाजि रहल छथि। आब सत्यापित भावना एहिठाम सेहो प्रगटीकरण भऽ रहल अछि। अर्थात प्रभु यीशु अहूँसँ हुनका विषयमे बता रहल छथि। सही निर्णय अहाँ जँ लऽ रहल छी तऽ परमेश्वरक संगे अहाँ छी। हमर भाय बहिन, अपन प्रभुक लेल अहाँ सही निर्णय लिअ, जाहिसँ परमेश्वरक संग हुनक वाचा जे अहाँ बान्हने छियनि, अर्थात परमेश्वरक संगे जे वाचा अहाँ बान्हने छियै तकरा ऊपर अहाँ कायम रहि सकी। एहिठाम हमरा लोकनि रूतके एकटा महान पवित्र स्त्रीके रूपमे देख रहल छी जे परमेश्वरक महान प्रेमक देखाबैत एहि संसारक बता रहल छथि कि अहूँ पवित्र प्रेममे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। एहि प्रकार नओमी मोआबी पुतहु रूतक संग अपन देश यहूदा प्रदेशमे घुरि अयली। ओ सब जाकऽ फसल काटि काटि कऽ अपन एना कहियो कि फसलक खेतमे जतऽ काटल जाइत रहै ओतऽ जाकऽ काज कऽ कऽ अपन जीवन यापन करबाके बात सोचली। ओ कहली, हमरा नओमी नहि कहू, हमरा आब मारा बाजियौक, किएक तऽ सर्वशक्तिमान हमरा बहुत पैघ दुःख देने छथि। एहि बातक हम एक बेर आओर अहाँक सन्मुखमे राखैके इच्छा राखैत छी। ओ कहली, हमरा आब नओमी अहाँ नहि कहू, हमरा आब अहाँ मारा बाजियौक, किएक तऽ सर्वशक्तिमान हमरा बहुत पैघ दुःख देने छथि। हम तऽ खूब भरल पुरल एहिठामसँ गेल छलहुँ हेँ, मुदा प्रभु हमरा खाली हाथ लौटा देने छथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि रूतके संगे ओ आयल छली, मुदा अहाँ बाजि सकैत छी एहिठाम कि नओमीके एहि बातके पूर्ण ज्ञान भऽ गेलनि कि हमर गलतीके कारणे हमरा ऊपर अतेक तकलीफ आयल अछि। एहिठाम प्रेमक सम्बन्धमे सेहो अभिव्यक्ति कयल गेल छैक। अहाँ बता सकलहुँ हेँ कि परमेश्वरक प्रेममे जँ अहाँ नहि रहब तऽ अहाँ कोनो परिस्थितिमे कोनो स्थितिमे आगाँ नहि जा सकलहुँ हेँ। तहन एक किसम पदक हमरा लोकनि देखी, हम तऽ भरल पुरल एहिठामसँ गेल छलहुँ हेँ, मुदा प्रभु हमरा खाली हाथ लौटा देने छथि। हमरा विरोधमे गवाही दैत छथि, तहन हमरा अहाँ किएक नओमी कहैत छी? हमर भाय बहिन, एहिठाम नओमीके एहि बातक बड्ड तकलीफ छनि कि हम किएक अपन रोटीक गामके छोड़ि कऽ मुआब चलि गेल छलहुँ हेँ। अर्थात हम अपन प्रभुके छोड़ि कऽ किएक एहिठामसँ मुआब चलि गेल छलहुँ। हमर भाय बहिन, जे सच्चा हृदयसँ सच्चा मनसँ अपन गलतीके स्वीकार करैत छथि, प्रभु परमेश्वर हुनका क्षमा दऽ दैत छथिन। हमर भाय बहिन, की यहू तरहक हृदय अहूँके अछि? की अहूँ क्षमा दिअवला परमेश्वरक संगे स्वयंके जोड़ैके इच्छा राखैत छी? जँ एहि तरहक बात अहूँके अछि तऽ अहाँ प्रभुक संगे आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। ई नवमी तऽ बेतलहेम आबि कऽ प्रमुख काल छल। अब हमरा सब दोसर अध्याय में मुआबक भूमि के दिस जे बढ़ब तकरा विषय में अध्ययन करब। पहिल अध्याय में हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि नवमी के बातक ज्ञान भऽ गेलैक कि हमरा सब किएक परमेश्वरक गामक छोड़ि कऽ अर्थात रोटीक गामक छोड़ि कऽ मुआब चलि गेलहुँ हेँ आ एहि कारणे प्रभु हमरा सभक जिंदगी में तकलीफ आनि देलखिन। एतबे नहि, हमरा लोकनि देखैत छी कि नवमीक परिवार ओतऽ जाकऽ बर्बाद भऽ गेलैक, किएक तऽ हुनक पति आ दुनू जवान बेटाके ओतऽ मृत्यु भऽ गेलनि। तहन अहाँ बुझि सकैत छी कि जाहि भूमि पर हम जा रहल छी ओहि भूमिक दिस अहूँ जा सकलहुँ हेँ। आब ओ सब बोआजक भूमिमे बेतलमहक नजदीक आबि गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी आखिरी प्रभागमे नओमी आ रूत हुनका लग अब घुरि कऽ आबि रहल छथि। ओ सब अब बोआजक भूमिमे जे बेतलहमक नजीकमे अछि ओतऽ आबि गेल छथि। आजुक अध्ययनमे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर एहन लोकक आजुक दिन बता रहल छथि जे केओ अपन निर्णयमे अटल नहि रहैत छथि आ हुनका तकलीफ भऽ जाइत छनि। हमर भाय बहिन, रोटीक जरूरत सबके छैक। सोच गपमे जँ हम बाजी तऽ रोजी रोटीक लेल सब केओ एम्हर ओम्हर जाइत छथि, ई कोनो पाप नहि थिक। मुदा जँ अहाँ रोजी रोटीक फेरामे अपन प्रभुके छोड़ि कऽ जाइत छी तऽ ई बड्ड गम्भीर आ खराब आ खतरनाक बात अछि। एहिठाम डॉक्टर जेम्स कहैत छथि कि जे केओ अपन प्रभुके छोड़ि कऽ दोसर ठाम जाइत छथि, जे केओ अपन प्रभुके ओहि सभटा बातके महानताके साथ अभिव्यक्ति करैत छथि, तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि बात की थिक। बेतलहमक नजीक आबि कऽ ओ सब अब एहि बातक लेल प्रभुक धन्यवाद दैत छथि कि हमरा सब अब एहिठाम आबि गेलहुँ हेँ। हमर भाय बहिन, ई एकटा बड्ड सत्यके बात थिक। बेतलहमक भूमिमे आब अकाल नहि छैक। बेतलहममे जतेक अकाल पड़ल रहै गम्भीर, आब से अकालक काल समाप्त भऽ गेल अछि। ओ सब अब अपन देशमे अर्थात अपन प्रभुक लग, अपन परमेश्वरक लग घुरि कऽ आबि गेल अछि। हमर भाय बहिन, हमरो सभक जरूरत अछि कि जे गलती आ जे पाप हमरा सबसँ भेल तकरा छोड़ि कऽ प्रभुक दिस आबी आ परमेश्वरक शरणमे रही। ई कतेक महान आ नीक बात अछि। तहन हम विश्वास करैत छी कि आजुक अध्ययनसँ अहाँ सीखने होयब कि अहूँ सब अपन निर्णयसँ पाछाँ नहि जायब। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।